काका। लडुआ। हाँ, एतऽ की करै छहक? देखै नहि छी, खैनी खाइ छियै। कहै छियह। तोरा देखै छियह सब दिना एकदम से ई नवका नवका पेंट पहिरै छहक, नवका गंजी पहिरै छहक, घड़ी एहन सुन्दर छ। हम तऽ गिरहत लग नौकरी करै छी, तैयो देखै छ चड्डी देने छी। कतऽसँ करै छ गो? खेतो पथार नहि छ। अरे तऽ हम तोरे बाप जकाँ छियै जे अपना बेटाके हम नौकरी लगा देबै आ खाइयो लए नहि देबै? आरामसँ बुद्धि छै, बैठ कऽ खाइ छी। एक घंटा काज करै छियै आ आरामसँ बैठ कऽ खाइ छी। काका, एहन बुद्धि हमरो दए ने। ई तोरा बुते होइवला नहि छौ, बुझलिही? तोरा बस के ई काज नहि छौ जे काज हम करै छियै। कोन काम करै छह जे नहि हेतै हमरा? अरे, जे काज हम करै छियै ओ तोरा बुते नहि हेतौ। कह ने, कोन काम करै छह? हमरो करा दे ने, हमहूँ अहिना तोरे जकाँ बैठ कऽ नौकरी तोकरी छोड़ि देबै गिरहतबाके आ तोरे जकाँ हमहूँ बैठ कऽ खायब कनि। भय तो कयल। भऽ जेतै। तू सिखेबहक तऽ नहि हेतै? हम की करै छियै से बुझै छी? से तऽ नहि बुझै छियै, कहबहक तब ने। हम चोरी करै छियै, चोरी। हँ, साँझ पड़ल, ककरे घरमे सीन काटलहुँ, ढुकि गेलहुँ आ जते रुपैआ पैसा सोना चानी भेटल सब लऽ एलहुँ। तब तऽ बहुते पाइ भेटै छै तऽ नहि है? पाइ भेटै छै, गोटे दिन कुटाइयो भेटै छै। कुटाइ कथी होइ छै? अरे, धरा जाइ छियै तऽ डेंगेबो करै छै लोक ने। अच्छा अच्छा, तऽ फेर तऽ बड़ चोट लागै छै तऽ ने? हँ, तऽ चोट लगै छै से बर्दाश्त कयल हेतौ तोरा बुते? हम नहि धरेबै तब? नहि, चोरी जे करऽ जेबही तऽ चोरीके मंत्र बुझल छौ? आ तू छह ने तऽ आब बता देबहक ने मंत्र। अच्छा, बता देबो तऽ सीख लेबही? एकदम सीख लेबै, पक्का। अच्छा, तऽ ठीक छै। सुन। कह। चोरी जे करऽ जेबही, हँ हँ दुनू गोरा रहबै संगे संग। चोरी करऽ जे हँ, कहीं पकड़ा गेली, ठीक छै, तऽ जे संगमे रहै छै संगीके नाम नहि कही। अच्छा, मतलब तोरा संगे जे हम जेबै चोरबै लए तऽ तोहर नाम, हम पकड़ेबै तऽ तोहर नाम नहि कहबह? आ हम पकड़ा जेबै तऽ तोहर नाम नहि कहबै। अच्छा, तब तऽ बचि जाइ छै। जे कतनो किछु भऽ जाओ तऽ कहियो हम असगरे आयल छी। ठीक छै। के बुझली? पकड़ा गेलही तऽ कहिए असगरे आयल छियै, कोइ हमरा संगमे नहि छै। ठीक छै। आ सामान जे कोनो हाथ लगल रहो, हँ हँ आ सामान यदि लोग नहि पकड़ो, तऽ एके बेर कहिए जे हम किछु लेने नहि छी। साफे मतलब कतबो मारते तऽ हम किछो लेने नहि छी। मारैत मारैत मारि दो, थकुच दो। के बुझली? हँ हँ लेकिन कहिए हम किछु नहि लेना छी। साफे नहि? हँ, बुझि गेली? कत मारि कऽ खतम कऽ दो। मारैत मारैत कते बेर मारियो दै छै चोरके। बाप रे बाप। बुझि गेलही? मारैत मारैत थकुच देतौ, लेकिन एके बेर कहियो हम किछो लेबे नहि केलियै आ हम असगरे छियै, हमरा संगमे कोइ नहि छै। तऽ चोरेबहक तऽ हिस्सा हमरा देबहक ने? आधा आधी, आधा तोहर आधा हमर। हम धरा जेबै तऽ बचा लेबहक ने? रे बुड़बक कहाँ के, नहि तन धरेबही तऽ कहलियौ ने, बचबही ओही शर्त पर। कहि देलही जे हमरा संगमे आओर छै कोइ, तऽ ओहो थोक चल जेती। हम जे रहबै तऽ हमरो थकुच देत लोक। के बुझली? से तऽ मारि खेबी तऽ असगरे ने खेबही, पकड़ेबी तऽ मारि देतै तब। साफ के नहि मारै छै लोक रौ। बुझली? ओते चोट बर्दाश्त करी अहाँ। अच्छा, ठीक छै, भऽ जेतै। बुझि गेलही? हेतै, चलो। की मंत्र सिखा देलियौ? कतबो मारतै तऽ तोहर नाम नहि कहब। हमर ना रे। तऽ? बुड़बक कहाँ के, नहीं तोरा अपना संगी के नाम नहीं कहबी। तऽ हम तऽ तोरे संगे जेबो तऽ तू ही ने हमर संगे हँ। हेबह। भेलै, ले। कतबो मारतै तऽ तोहर नाम नहि कहबह ना। आ जे सामान चोरे न रहबै, से हम देबे नहि। देबे नहि करबै, कहिए हम लेबे नहि केलिए। अच्छा, हँ, हम कहबै हम लेबे नहि करबै। हम लेबे नहि केलिए। ठीक छै, हेतै। बुझि गेली? हँ, भऽ जेतै। मन रहतौ ने? एकदम मन रहतै। तू चल ने आइ। आ सुनि ले, आ खोखी तोखी नहि ने होइ छौ? नहि, हमरा कुछो नहि छै। सएह रौ, तऽ खोखी तोखी जे हेतौ तऽ लोक जागि जाइ छै ने। हँ, एकदम साँस मारि कऽ चुप्पे चाप। हँ हँ चल, साँझ पड़तै। हँ, हँ, बुझि गेलही? साँझ पड़तै आ तू ककरे नहि कहिहे। तू अपना गिरहतो के नहि कहिहे, चुपे चाप चल अबिह। ठीक छै, माइयो के नहि कहबै? रे बुड़बक अहाँके, लोकके कहबही तब तऽ पहिने धरा जेबही। आ तकतै तब? तकतै की, तकतै की? रातिमे सुतल रहै छै लोक। अच्छा, ठीक। तकऽ ठीक देतै। छै, हेतै। साँझ पड़तै। हँ, हँ। आ तू चल अबिह हे। ओहिठाम देखै छियै ओ गाछी? हाँ हाँ। ओहिठाम चलब यहाँ, हे ओहि गाछिए में घर बना के छै। अच्छा। बुझलिही ने? ओही में चलतै। ठीक छै। हाँ। हम चलि अयबै। हैं, ठीक छै। ठीक छै, जाइ छियै। ठीके छै, जो जो जो। साँझ पड़ि गेलै, लडुआ कहलकै आयब असगरे, आब जायब कोना? छौड़ा एखन तक नहि एलैए। एतै कि नहि एतै? एल हे, हल्ला नहि करी, पहिने चारू कात देख लही, लोग सब नहि ने छौ। हे, ओहिठाम देखने रहियै, हम जागल छलहुँ। जागल छलैया? जागल छलै तऽ चल ताब। हे, सुनि ले, एम्हर आ। लोग और कतै नहि छौ, बुझि गेलही? अलग मे ने छै दलान, गाछी के ओहि कात छै ने। हाँ हाँ। आ देखै छियै, हे ई घर देखै छियै, असगरे छै। हाँ, ओ जे ओहिठाम है। कोइ नहि छै अखन। अच्छा। बुझलिही? आ घरमे हम जेबो। हाँ। बुझली ने? ठीक। सीन काटि कऽ ढुकबो आ तू बहरे मे रहिहऽ। ठीक छै। बुझि गेलही? कोइ एतै, कोइ जहाँ देखा जाओ, आ कि तू अपन जे छै से ऊ कऽ दिहऽ आ उड़ जइहऽ, हमकर लोकके पकड़ऽ नहि दिहे। ठीक छै। बुझि गेलही? आ जे सामान देबो से दऽ दऽ अबिहऽ। ठीक छै। चल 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 चल। सुत, मुँह बान्ह, मुँह मुँह बान्हि ले, नहि तऽ चिन्ह लेतौ लोक ने। मुँह बान्ह सरिया कऽ। केना के? एना कऽ मुँह बान्ह ने रौ, जे लोग चिन्हौ नहि। एना के? हाँ, एना कऽ मुँह बान्हि भेलै? हाँ, भऽ गेल, आब नहि चिन्ह। देखै कहाँ छै? आँखि लऽ उघार करही ने। अच्छा। देखै का आ बजिहे नहि। हाँ, ठीक छै। चुप, चल। लड्डू। हाँ। हम सील काटि कऽ ढुकै छौ घरमे। ठीक। आ तू एही छिन ठाढ़ रह। हाँ हाँ। देखैत रही जे कोइ अबै छौ कि नहि। ठीक छै। कोइ एतै हाँ। आ की कहै छै, ऊ, बुझि गेली? हाँ। आ भागि जइहऽ। ठीक। पकड़ै है नहि। अच्छा। बुझि गेलही? हाँ हाँ। तू जे आवाज देबही तऽ हम ओही तक भागि जेबै। ठीक छै। एही छिन ठाढ़ रह, हम जाइ छी। दही भेटलो, सगुन बनि गेल छौ। अच्छा। दही छौ, पहिले रखि आबै कात का, हम फेर जाइ छौ। लड्डू, एगो मोबाइल देलू। जेबीमे राखि दियौ? नहि, एकरा धोया, बुझि गेली? एतऽ जतेक धोयाल छी ततेक धोका, फेर जा, चलते। अच्छा, अच्छा। अरे बदमाश ले गेल कहीं। चोर एलो रो, कतौ लगे चोर चोर, चल रे जते धिया पुता के गाँव। तो कथी कथी ले लिए? हम कहाँ कुछ ले लिया। बड़ी दिन का चोरी कर देला हमरो घर में, बड़े हाथ बनवा दे रे। तू आया छली हमरा घर में रह तो दिन ना। रात भर को हम पहरेदारी रात के कर छी, मतलब दही ना एक चाट रू। हमरा गाछ बता, हम तरली। हमर लताम तू तरली? बैठ बैठ, बीच में भाग। भाग भाग, बैठ बैठ। तोरा से भेंट सब गौवा से तोरा लतिएबो लतिएबो तोरा तो बान अगरा बान अगरा रे रे तू कोने देखिया छिरू दू हाथ बान दू हाथ कोने देखिया की करी सामान तो कतऽ रखली कोन सामान रखे जे चोरी केलियन से हम नहीं चोरलिया हैं? हम का कुछ लिया ए हमर लात के पकड़ जल्दी जल्दी दाम सामान जल्दी चोरली रुका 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 ने तू चोरली नहीं अच्छा कथी ने चोरली से कहता हम कुछ चोर चोरलिया छौरा हम दही के मटकुरिया नहीं चोरलिया औरो कोई छलो कि असगरे छली हम असगरे छियै चल चल असगरे है जे चोरी कैल ए, हैं करी करी आ कोनो हम सब गाम में नहीं कहियो तू कतो चोरी करने छिरो बाप रे बाप रे की करी सामान सब की करी बाप रे अगर भी आ ए सामान सब की करी मुंगरे समय स्व स्व ए सामान हम मोबाइल लाठी कोई देबे ए बोल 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 जल्दी बोल जल्दी बोल जल्दी चोरबे रही आ छोड़ देली सामान की भेला की भेला गाम में चोरी करे छे कर घर में ई छले चोरबै अच्छा सुन सुन हे मारबहक तऽ मारना से ओ कहता जे की सब चोरी किया अच्छा बचा लेलो मारहक नहि अच्छा मारहक नहि अच्छा सुन हम पूछै छियै कहतै अच्छा बौआ के और तोरा संगमे कुछ हम असगरे छी असगरे हाँ। अहीं कहियो तऽ असगरे होइ छै चोरी कैल आ नहि बुझलक नहीं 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 मारहक नहि मारहक नहि मार मारबहक ना गड़बड़ा जेता भांग पूछ लै छियै अरे मारिए के की फायदा हेतै अच्छा पूछ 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 जे सामान लेना हेतै सामान दऽ दियै रे तोरा सबके कनि पाछा हट पाछा घुसक बौआ के आ दही के मटकुरी कतऽ रखलहक कोन दही के मटकुरी कहि दही कहि दही नहि तऽ बड्ड मारतौ ई सब देखै छी कते लोग छै हम का कुछो लेलियै कहाँ किछु लेलियै मारवा गेल में चारिटा जिराफ जकाँ दाँत निकल रह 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 अखन नहि मारत कहि दही ने हेलो बौआ दही महीस मटकुरी चढ़ौलही हम का कनी अपने से कनी साइड में हमरा सबके डर से नहीं बजे साइड में लगा के पूछियो अरे नहीं कहबी तऽ मारतौ ई सब बड्ड मारि मारतौ आ कहि कहै छै कहै छै बड्ड बुधियार छै कहि देता दही मटकुरी कतऽ रखलही हम कहाँ लेलियै चुपचाप पकड़ा के गाँव के नहि लेलियै तऽ ले मारि खो आब नहीं। के मटकुरी के जे नाम रहै छै तऽ एक नाम बुझि गेलै दही के मटकुरी छै ए ए आ उ नहि कहलकै गाँव के शिक्षित आदमी छै एकरा पर इल्जाम घर लगेबही तू बा घर में से जे छै छोड़ा लेलकै तऽ कहतै ने सामान जे कतऽ हल्ला होइ छै कते हल्ला हेतै ओते से बुझलियै ने अहाँ यौ हँ तऽ तैं हल्ला होइ छलै तऽ हम दरबार दऽ के बाप के बाप बचा लेलो कह न हेरो तऽ कह न जे कतऽ के देली दही मटकुरी हम का लेलियै तो सब कनिए हटऽ हे चार बजे चार बजे बाप गे पूछो तऽ पूरा बात बाप ठारो ठारो हे सुन एहिठाम जे सब आदमी छै ने से घेरा गेल अच्छा एकरा हम अलग मे लऽ जाके पूछै हाँ छी से पूछियो अपने से। पूछियो कने कने साइड भऽ जा तोरा एहि कात आब एहि कात चल आब एम्हर आ ठीक से पूछ के लेने आब ओकरा नहि नहि भागतै कतऽ हाँ हमरा तऽ से? भागियो न जाए नहि हम धेना छियै ने हाथ ठीक धेना छै। छियै तऽ जेतै कतऽ ए चुप ना के अच्छा दही के मटकुरी कतऽ के रखली कोन दही के मटकुरी कहलक यौ रे बुढ़बा अस्थिर रहना पूछै छियै तो सब जे कहलन से डेरा गेलै हे कोल्हा के पूछै छियै तू सब जे छै से मैं चुप ना चुप अरे हम देना छलियो ना दही के मटकुरी हम कहाँ लेलियै रे बकलबा ओ सब बड़ी दूर में छै हमरा कह न हमरा कहबी ना दही के मटकुरी कतऽ रखली तू जे नहि कहै छी तऽ मारि कऽ खतम कऽ दैतौ हम चलि एलियै तैं ने। तोरा कहि देबऽ। आ हमरा कहबही ने? साँचेमे तू तऽ कहने रह जे नहि कहिए। अरे ओ बुढ़बक नहि तऽ हम कहने छलियो नहि कहिए। आब तू पक्का चोर भऽ गेला, आब तू पक्का चोर भऽ गेलही। आब तोरा चोरी करै से केओ नहि रोकि सकै छै। आब नहि ने रोकतै। नहि, आब तू बर्दाश्त कऽ लेली। ई सब दूर मे छौ, बुझली? आब भाग दुनू बापू, भाग। रो भागलो रो पकड़। की भेलो चोरबा पकड़े लो? ए दुनू टा मिलले छला, भागि गेल बुझाइया। दुनू भेटल मिलल छल? हाँ, दुनू मिलल छला। दुनू चोरबे छले। ओ चोर चोर मसियो तो भाई। हाँ। अच्छा छोड़ा, सब्सक्राइब करवा लै छियै अपना आरके जे करै छियै से सब आब ने करवा लै छियै। अरे चोरबा जा तुहो सब करवा ले, करवा ले, देख ले तो करवा ले, करवा ले। नमस्कार। नमस्कार दर्शक बंधु, अपने सबके हमर ई कॉमेडी वीडियो जो नीक लगल हुए तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट करब और घंटी के निशान के दबा देब। जरूर घंटी निशान दबेला से प्रत्येक वीडियो अपलोड हेतै तऽ सबसे पहिने नोटिफिकेशन अपने तक पहुंचत। धन्यवाद।